मांगै छी। बाप रे। आगे नहीं रहू औकात बाप के तो सकारलौ किया? कहलियै गोबर आनि दै लए, कनि जे अङ्गनाके नीप देबै, सेहो नहि आनि दैए। अङ्गना घर केहन लगै? हे, बाप के फोन केलही कि नहि केलही? आय? अहाँ हरदम एना हमरा पर बाजै छी जेना एना हम कथी करै छियौ? भीख मांगै छी तोरा से? दहेज के रुपया मांगै छियौ? दहेज के कि भीख मांगै छियौ? बाप जे गछने छलो से ने मांगै छियौ। देखियौ, हम कए दिना फोन कर कर के कहै छियै हम अपना मम्मी पापाके। तू फोन करती कि तऽ ओइतो ने रुपया लऽ के, अभी तक नहि लऽ के एलहुँ। एहिके मतलब तू फोने नहि करै छी। तोरा नहि शौक लगै जे हमर सएके रुपया, दहेज वाला रुपया जे बचल है, जे देता हमर सए बिजनेस करत, दोकान खोलत, कुछो करत? आँय? अहाँके घर में बहिन रहिते रहे तब ने बुझतियै बेटी के हाल, आँय? अच्छा। जे बाप अखन बेटी के हमरा बियाह घर में केलकै बहिन हँ। रहिते ने, हमरा घर में बेटी रहिते तऽ हम सोच लेतियै दान दहेज के बारे में। की भेलै? आँय? की भेलै? ई अखन तक बाप के फोन निकल के रुपया ला, दहेज के रुपया जे बाकी है कल से 31,000 रुपया। आगे जमीन जथा लिखल त नहीं कहै छी, 31,000 रुपया बाकी छौ तो ओकरा दिया में की जाइ छौ? खलसैया घुसल छौ? अरे, ई कहबे नहि घर में करे हँ। खरंजी भऽ गेल छौ तोरा बाप के। ई अपना सब बैज के कुकुर नहीं तऽ भुकि दै छी आ ई सुनि के चलि जाइ। ई एना थोड़ी मारतै, एना थोड़ी मारतै। रहने पाया नहीं सुनबे बे आज सही। एना थोड़ी मारतै। बात से मारतौ, लाइक के बहुत बात से माने वाला हौ। टांगे तोड़, टांग तोड़ दे जे नहिरा में कर बैसा दे। उखाड़ ले, उखाड़ ले, पकड़, उखाड़ ले, उखाड़ ले। इनका से भीख मांगै छी। बाप रे। आगे नहीं रहू औकात बाप के तो सकारलौ किया? सकारलौ किया ये? तू एहिमे हमर कोन कसूर छै? कोन हमरा मारै कसूर? छियै अहाँ? हैं? एते बेटी से अजीज भऽ गेल छलै ओ तोहर बाप में गए जे सकार कसूर लेलकौ तऽ एते कते हो? ऊँचा ऊँचा तोरा टूटल सबके छोड़ देलकौ। कुपातर के पैदा केलको, पैदा केलको तऽ दानो दहेज रुपया ल अथी सोचती कोनो बात नहि। कथी के कुपातर छा? केकरो घर घुस गेली, कुरर के बियाह कर लेलियै ने। ना तऽ जे सकार लही छौ से कहाँ दै छौ? कहाँ दै छौ? कहाँ दै छौ गे? ठीक कहाँ कहलकै? दै छौ कहाँ? सकार नहीं छौ तऽ दितियै ने, एकर पैर हाथ तोड़ देबै, तोड़ के रिक्शा धरा के पठा देबै नहिरा। पैर हाथ तोड़े के एकर नीक जगह मसाज कर। लाइट के भूत बाप से माने वाला गई। एते मार खाइ छै हेर थेथर, दोसर आदमी रहते तऽ मरि जेते रहे तऽ बाप के फोन करते जे रुपया लऽ के बाबू आबा। उंगली एकरा। ऐ, फोन कर, उठ, फोन कर। रंजना पासा से कितनी हुआ वाला छौ, हमरा देख, पाई चाही। कान खोल के सुन ले, अगर तोरा घर में रहे के हो तो बाप के फोन क के दहेज वाला रुपया मांगा, आ नहीं रहे के हो तो तू निकल जो चुपचाप हमरा घर से, हम दोसर बियाह कऽ लेब। बस। 31,000 के बदला हम जल्दी कर, जल्दी फोन कर। 5 लाख 6 लाख रुपया हम दहेज में लऽ लेब बियाह में। आई नहीं देतै, नहीं देतै तऽ कई कचरा के घर से साफ कर देबै, दोसर बियाह कर देबौ बेटा, टेंशन नहीं ले। हम तऽ कहै छौ देख एकटा कोनो लड़की। रे, पहिले एकरा घर से निकालबे त न। ओनाहितो ई हमरा नहीं पसंद हो। पाई लाबऽ दही ने पहिले, तकरा बाद तऽ एकरा फेर निकालबे कर। जल्दी फोन कर गे घोचिया के जमा। एते अन्याय भेलैया आइ, कोन बेसी पाइ बात। ए ए, सुनू सुनू। की बात? अहीं ओहिठाम हम जाइ छलहुँ हँ। हमरा ओतऽ? हँ। भोज छै, नेत पड़ल छै ने। ए, एना आइ किया जे है से ऊपर नीचा करै छी? की बात छै से बाजत हैं? ने। हिनका सब एहन आदमी से हम बात नहीं बेटा करऽ चाहै बेटा छी। के बियाह नहि होइ छल। फेर खबरदार। ए, बात करऽ के खबरदार मन छै तऽ आँय? सीधा मन से गप करत, आ नहीं तऽ बेटा के, हमरा बेटा के, हाँ? हे, तऽ सबके हमरा घरमे कहने तऽ फिरै पगड़ी छलहक खसकै हँ? छली जब आ बेटा बेटा के बियाह नहि बियाह करा देलियऽ हैं? तऽ 31,000 कोनो 31 लाख नहि ने रखने छह। सकारलै किया? हैं? सकारलै किया? हे, तऽ समय तऽ देबे ओ करतऽ ने, आँय? बाबा मरिया तऽ बैल बिकै एक है। तऽ बेटा के बियाह नहि होइ छला, केओ बाबा पूछै जे नहि मर छला, जाइथिन तऽ ताहिसँ बैल दुगुना बिकैथिन। दिया देलियऽ, आँय? कहि दै छियह, देख लहक, हे ई सब रौरी, एकदम से औरी नहि नीक बात देखाबऽ। नहि भऽ रहल छ। औरी देखा तऽ हम लात मुक्का देखाबऽ लगबै से कह दै छियै। लात मुक्का देखबऽ लगै छथिन। बियाह करा देलखिन हमरा तऽ तऽ बड़का बड़का विश्वास गलती केलियै जे भऽ गेलै। तोरा सन जे हेहर मौगी के घर में बेटा बेटी के बियाह करा देलियै। ए हाँ। अगुआ छी तऽ अगुआ तऽ कराहू, अगुआ छी तऽ अगुआ तऽ कराहू, माथ पर चढ़ के हे, देबू तू। तऽ मारबह ना तऽ माथ पर चढ़ के हक दे। मारबह ओकरा? के हम ओकरा की करबै नहीं करबै, हम ए, व्यक्ति छी। बाप रे बाप। ना बड़ा हे। तोरा दर्द होइया, 30 मारिया ढोरी में। हमरा किया ले 31,000 है? रुपैया लऽ के बाप दऽ दियौ रे ने। बाप। हमरा हैं? बेटा के 31,000 बियाह ले रुपैया दऽ बेटा दियौ। के, हैं, बाबा के तोरे तऽ बियाह कहै करा दियौ रे ना। तोरे हाँ, कहै से। चिकन हाँ? कनिया हुए को दहेज नहि अपना लेबै। बेटा के दू तीस केले हैं? से बुझै छै? ए, तऽ हमरा दू मे तीस होई केले से माछ बुझै छै? जे दो तीसा केलिए हाँ, हैं? रह दे, देखै रह दे। दै छी, देखै दै छी रह दे, रह दे। हैं? नहि कहै छै बियाह करा देलखिन नहि तें बड़का सेवा नहि करै छौ बगाना तऽ- जे शौख लागले रे, रहि पाइ जेतौ देतै जे तऽ शौख सब लागले रहि जेतौ पाइ देतै तऽ हाँ, सब किछु पाइ तऽ दऽ देतै। देतौ बेटाके दोसर बियाह हाँ करबै। लेकिन बेटाके ऊपर से दोसर नीचा बियाह तक करबै। ससारि बेटाके देतौ दोसर बियाह करबै। हैं? दोसर पाइ बियाह देतै तऽ करै देतौ, छै नहि तऽ झटा दऽ के बाहर करबै। जेल बेटाके पठा दोसर- देबौ जेल पठा तोर देबौ मारला हवा हाँ। नहि आतो हमरा से मुँह में हगवाबे तो सात पुरखा के मुँह में हग देबो हम। जाइ छियै कनिआँसँ भेँट कऽ आबै छियै। की करै छियै? नहि किछो करै छी। देखियौ मुँह केना लटकल है से पहिले कहू। हैं, एते उदास भऽ कऽ कनिया मनिया रहतै? हैं, की हँसी करतै खुशी से रहबै जे से ने। कनिया मनिया के तकदीर जरल रहतै तऽ जरलाहा घरमे एतै तऽ जरले ने रहतै। देखियौ तऽ की भेलै जरला घंटियो काका बाजै छलखिन जे कानेर मारे पीटे है, ताहि दुआरे हम एली हन। ई नहि तऽ हम कथी कहथिन ला ऐती? बेटी वाला के तऽ देख जानिते छथिन जे नून से लऽ कऽ हरदी तक जोड़ऽ पड़ै छै, दिअ पड़ै छै बेटा वाला के। साल भरि बियाह के नहि भेलै एखन तक तऽ हमरा बाप के कर्जा नहि सधलै। और 31,000 रुपया ला चाहते रहा तक 2 महीना 3 महीना दिल्ली खटते रहा तो 31,000 रुपया जमा कऽ लीते। नमरा के माय धैने छै बेटा के, दुनू माय बेटा मिल कऽ अथी छोड़ के मारि मारे। तऽ अहाँके जे मारैया तऽ अहाँके हाथ पैर नहि है मारैके? आब ओ युग छै जे मारतै? हैं, चलि गेलै जमाना मारै वाला। दुनूके हाथ पैर के उल्टा देब, टूटि जेतै हाथ, दिमाग ठंडा भऽ जेतै, दोसर दिनसँ मारबे नहि करत, बुझलियै? हमरा डर होइया आबि जेतै बुढ़िया। डर होइया? कथीके डर होइया अहाँके? एतेक डर करब आ घरमे बिलाइ बनि कऽ रहब तऽ दिन गुजर कनिया नहि बीतत, बुझलियै? एहि बुढ़ियाके बढ़िआँसँ हाथ पकड़ि कऽ तोड़ि देब, दिमाग ओकर ठंडा भऽ जेतै, नहि हाथ रहतै नहि अहाँके मारत, प्लास्टर करा कऽ 2 महीना 3 महीना बैठल रहतै। करऽ देतै? बुझलियै? अपना लए करै छै। ढेर दिन के ढेर पौआ छै, बजा लेतै तकर बाद फेर तऽ हमरे राज हेतै। करऽ देतै से तऽ छेबे करे। हमरो से देखते तऽ कहूँ लड़तै, बुझलियै? तऽ देखै छियै सबसँ लड़ल फिरै छै। अहाँ बढ़िआँसँ रहब, बुझलियै? ठीकसँ मारा पीटा तऽ की करब, बर्दाश्ते कऽ कऽ रहब। ठीक छै। ओ ओ सुना। हाँ। मतलब ई तोरा उचित बुझाय जे अपना घर वाली के जे मारे छ तू हुआ तोहर माय मिल के, तोरा केहन लगा? अच्छा एक बात बता, दान दहेज देते तऽ मारबे, नहि तऽ कथी करे ओकरा?